पीएम मोदीक भागलपुर दौरा के लऽ कऽ सोझायल अछि तेजस्वी यादवक प्रतिक्रिया। कहलनि, अपन स्वार्थ लेल बिहार आबि रहल अछि मोदी, हिनका नहि छनि बिहार सँ कोनो लेना देना। मुजफ्फरपुर सँ सोझायल अछि रिटायर आर्मी अफसरक अपहरणक मामला। पिस्तौल सटा ट्रांसफर करेलक पाइ, फेर चलैत कार सँ फेकलक। रामदयालु ओवरब्रिज लगीचक अछि घटना। पूर्व मंत्री बीमा भारतीक घर मे भेल चोरी, लाखोक संपत्ति पर हाथ साफ केलक चोर। पूर्णिया जिलाक भवानीपुर स्थित आवास पर भेल अछि चोरी। मारिपीट आ पाइ छिनबाक आरोप मे दोषी करार भेला भाजपा विधायक Mishrilal Yadav. MP MLA court सुनौलक 3 मासक सजा, 500 टका जुर्माना सेहो ठोकलक। दरभंगा जिलाक अलीनगर सँ विधायक छथि मिश्रीलाल यादव। सहरसा मे भीषण अगिलग्गी सँ 8 लाखक संपत्ति भेल छाउर। शॉर्ट सर्किट सँ लागल आगि मे आधा दर्जन व्यावसायिक प्रतिष्ठान भेल राख। महिषी थानाक राजनपुर बाजारक अछि मामला। समस्तीपुर जंक्शन सँ सोझायल अछि मनुष्यताक जीवंत करऽ वाला उदाहरण। बीमार यात्री के कन्हा पर उठा अस्पताल पहुंचौलनि आरपीएफ जवान। चौदिस भऽ रहल अछि प्रशंसा। शिवहर सँ सोझायल अछि अजगुत मामला। बिजली विभाग के जेईक धमकीक कारणे किसानक हार्ट अटैक सँ मौत। डुमरी प्रखंडक नया गामक अछि मामला। लगातार बढ़ले जा रहल अछि बॉलीवुड गायक उदित नारायण के मुश्किल। एनएचआरसी आ बीएचआरसी मे दूटा अलग-अलग याचिका भेल दर्ज। याचिका दर्ज केनिहार कहलनि, पहिल पत्नी सँ बिन तलाक लेने दोसर ब्याह करब अछि गैरकानूनी। दरभंगा एयरपोर्ट सँ आकाशा एयरलाइन सेहो भरत उड़ान। दिल्ली दरभंगा रूट पर टिकट बुकिंग भेल शुरू। 4 अप्रैल सँ शुरू भऽ रहल अछि नव उड़ान सेवा। मैट्रिक परीक्षा देबऽ जा रहल 3टा छात्र के पिचलक पिकअप वैन। एकटा छात्रक भेल मौत तऽ दोसरक स्थिति गंभीर। दरभंगा जिलाक छिपलिया चौक लगीचक अछि घटना।